ओये लई नया साल के दिनामा सुभे हो सुभे, ए लई नया साल के दिनामा सुभे हो सुभे, रहु माछ सुभे हो सुभे, परवल चर के भात सुभे, रहु माछ सुभे हो सुभे, परवल चर के भात सुभे, ए लई नया साल के दिनामा सुभे हो सुभे, हो ये लई नया साल के दिनामा सुभे हो सुभे। ओ काका। के छा बउआ? हम छी मंगला। ओ मंगला, की समाचार बउआ? ठीक छा ना? हाँ बढ़िया है। Happy new year. Happy new year, नया साल मुबारक हो। हाँ, कहे हैप्पी न्यू ईयर कहे लोग सब। निहूर ने कहे, हैप्पी न्यू ईयर कहे है। ओ हैप्पी न्यू ईयर। हाँ। अच्छा। नया साल मुबारक है तोरा। ओ अहे के मतलब की भेलै? मतलब नया साल के हार्दिक हार्दिक शुभकामना दऽ रहल छियै। शुभकामना। हाँ। आब बुझलियै बात, आब बुझलियै। 2025 तक केना कऽ के कटला, लेकिन 2026 जे बढ़िया तरीका से कटे। हाँ बउआ, हम तऽ चाहै छी कि 2026 में हम जीबी, बुझला कि नहीं? लेकिन ठंडा तते खतरनाक है जब बुझाया कहीं बीचे में नहीं लऽ कऽ नहीं चलि जाए। से बात तऽ ठीके कहै छै। हाँ। ई रेहू माछ कतऽ से लेलहा हन? बउआ रे, अपने गांव के पोखरी में मरेले हन। अच्छा अच्छा। हाँ, तऽ आइ नया साल के दिन है का। हाँ। कहलियै छुच्छे छुच्छे केना का काम होतै, मछली लऽ लै छी का, तऽ जिंदा मछली लेलियै, रहु मछली। अरे तोरी के, हमरा घर में तो कुछो बनबो नहीं कयल हन। हमर मौगी मसाला पीस के रखने होते आ इंतजार करते जे कखनी मांस मछली लऽ के आयत। आ हमरा पास तऽ एको गो रुपैआ है नहीं, आ पैसा जे छलै तऽ जुआ खेल गेलियै, आ बहू हमरा मारबो करते। एना करै छी, बुढ़वा से माछ ठकि लै छी। काका देखी तऽ बौआ, एक नंबर है ना देसी लोकल। हाँ एक नंबर मछली है, जिंदा मछली है। लेकिन काका ई लग कथी ला जाइ छै? हम अनरा मछली नहीं खाइ छी बौआ, एकदम लोकल खाइ छी, लोकल। से तऽ हमरा देसी। पता है कने। हाँ। लेकिन एगो बात कहिया? की? ई मछली बेकारे लऽ जाइ छै। बेकारे? हाँ। कहे के मतलब हम नहीं बुझलियौ। कहे के मतलब ई कि तोर बहू जे छला बुढ़िया काकी, हाँ हाँ, से मरि गेला। भुटिया रे? हाँ मरि गेला। जा रे, हम गेल छलै मछली खरीदे तऽ जिंदे छलै। जिंदे छलै, लेकिन उधर गेल ना बाड़ी दिस निकास बाड़ी करे ले, तऽ ढबसा बेंग ओकरा काटि लेलकै, उहे में चटपट में ओकर प्राण चलि गेलै। बाप रे बाप, गे बाप गे बाप, गे केना कहमहु तोरा बिना आ रहबे करबौ गे भुटिया काका। बाप आ। हाँ काका, काना नहीं, काना नहीं, काने खींचे से नहीं कुछ होता। कहलिया कि आ मछली लऽ जाके की करबै, तऽ छुटका भऽ गेला। आँय? से तऽ बौआ छुटका भऽ गेलै, एकरा लऽ जो, तू ही बना कऽ खा ली है। हाँ, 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 हाँ। अब हमरा तऽ शौक में सोहरी आ केला के तरकारी भऽ गेल। सही बात कहलिया, काना खींचा नहीं, बुझलह? नया साल के दिन है, कंजा आ बुढ़िया के अंतिम संस्कार कर दी। कठियारी में बौआ आई है, बुझलही? कठियारी में अभी है। अच्छा ठीक है, माछ भात बना के खा लेबे भरि पेट, तकर बाद हमें बाकी। ठीक है, ठीक है। ठीक है, तऽ हम जाइ छी। गे बाऊ गे बाऊ, आहा। कहला कि रेडी रखा पीस के मसाला हो, लुंगी पहिर के उ भोरे भोरे जाला हो। कहला कि रेडी रखा पीस के मसाला हो, लुंगी पहिर के उ भोरे भोरे जाला हो। हमर घर वाला कहलखिन हँ कि बढ़िया से मसाला वसाला पीस कर राखू, आ हम मछली लेकर आ रहल छी, जे पता नहीं कहाँ रह गेलखिन, अभी तक नहीं एले। हम तऽ सब कुछ ओरिया पोरिया के धो लेले, मसालो पिसाइए गेलै, बस हुनका आबे के देरी छै। ओते फटाफट मछली के काटबै आ तब कड़ाही में रख के बढ़िया से तैर के आ तब दुनू प्राणी खेबै। आँय के है कहै छै, एगो हम सुनलियै, एगो हमर कहाँ घर गेलियै? देखियौ देखियौ, गई मम्मी के माँ जिंदा मछली, रेहू मछली लऽ के एली हन। रहु मछली लेके आइए। हाँ। के देख देख, हमरा राजा जी कते सुंदर है। हाँ, तऽ देखी तऽ। अहाँ कहै छियै जे हमरा मानबे नहि करे आ मानेदा नहि करे, आ देखियौ अहाँ ले दूटा मछली लेली खरीद कऽ। एहन कहीं हो सकलै कि अहाँ हमरा नहि मानबै? एक बार मुंह से खसैया फटाक सनी मछली लेके चलि एलियै। हाँ, हाँ। कहै छै ना, असल में तऽ ककरो घरे देखै छियै दालिओ भात तरकारी नहि बने, आ हमरा घर 2-2 किलो मछली एलै, तऽ कम एलै हन? तऽ तू ने कहली लाउ, पानी एकरा बढ़िया से जे है ना छमक छमक के कनक काटि के पीस बनाबै छी, बुझलियै? हाँ। मसाला पीसल भऽ गेल। मसाला तसाला पीस देलियै, बर्तन उर्तन धो देलियै आ जरना उरना सब रेडी कऽ के रखने छियै। बस अहाँ काटियौ आ एकरा छन छन बना लेबै। ठीक है, तो मसाला उठा, मसाला उठा। चलो दुनू आदमी जे कल पर बढ़िया से आ धो ले कहलहुँ छै। कि यै, हाँ। बासमती चाउर मंगा लेब 2 किलो, बासमती चाउर के भात आ मछली दुनू प्राणी आराम से बैठ के खाय प्यार से। हाँ। टेंशन कथी ला लै छी? अरे बाल ने बच्चा नींद पड़ी। अच्छा, दुइये प्राणी छियै, आँय, दोसर हइये नहि है की? कहै छै एगो हम सुन्दरी, एगो हमर साइ सुन्दरा, दोसर गाँव के लोग बनरा बनरा। आगे नाचना पीछे पगहा, बिना छान के कूदे गधा। चल चलू, जल्दी उठाओ मसाला। अरे उठा लेलिए कि हाँ, चल चल, एकरा फटाफट छानै छी। हाँ। आओ, बस आओ फटाफट अंदर। दुनू प्राणी। एक भोरे बुढ़बा के भेजले मछली ला, बताइए तो बुढ़बा कहीं नहीं नजर आवे है, दूर दूर तक नहीं देखा। जहाँ हम मसाला पीस के रख ले छी, लहसुन छील के रख ले छी, सब कुछ करके रख ले छी, पर बुढ़बा के अभी तक ला से कोई पता नहीं। आइ जे अयतै ने बुढ़बा बज्जर खसौना के, तब हम बुढ़बा के आइ हम बताबै छियै। आइ तऽ बुढ़बा के कोई खैरियत नहीं, आइ बुढ़बा के हम छोड़बै। सब आदमी के घर में खाना पीना बनि गेल, एगो हम बैठल छी। भात बना लेले छी, मछली के भरोसे बैठल छी कि आब अयतै तब अयतै तब मछली भात खायब बना के। अभी तक ला से कोई अता पता नहीं है। गे बाबू गे बा, आहा, जा। गे बाबू गे बा, ए, जा, मछली कहाँ ये? जा के मागी, तू जिंदा छी? रे बच्चा खसौना, तोरा नजर में कथी हम मरल दिखाई दे छियै? हाँ। बुझियौ मंगला हमरा कहलकै कि काका, काकी तऽ मरि गेला तऽ मछली के गए लऽ जेबा का खरीद के आय, आ ताहि दुआरे मछली ओकरा दऽ देलियै मंगला के। माने हमरा के कथी हम भूत दिखाई दै छियै? वएह तऽ, अहाँ तऽ साक्षात खड़ा छी हमरा सामने हमरा मे। छुइए तऽ हम भूत छियै? नहि नहि। हाँ। अहाँ तऽ जिंदे छी, जिंदे छियै। भाई बता, मछली की करलियै? ओ, एहिके मतलब ले मंगला जे है हमरा से मछली ठेक लेलक हन। ओकरा लौरी ढुकल छै, ओकरा पास पाइ नहि छलै। की कहलकै हन जे काकी मरि गेला, तू मछली नहि लऽ जा, तोरा खटका भऽ गेला, छुटका भऽ गेला, आँय, आ से मछली लऽ कऽ भागि गेल हन। ए, आ तखनी से अहाँके खातिर हम हक भी भऽ कऽ कनै छली। हम ओखनी से इंतजार करै छी, आब एतै बुढ़बा तब एतै तऽ मछली बनायब, भात जोरे खायब। चलू तऽ, चल तऽ। चल तऽ। अखन आइ हम जे बदल खसना के आइ छोड़बै ना आइ हम। बेसी कऽ कऽ धऽ दै छियै तऽ मछली। ओ my गे my. मछली मगर बड़ा नीक बनलै नै यौ? सही बात कहै छी, दांत में फंसि गेलै कांटा सब। आँय, तते नीक बनेलियै जे मन करे कि खाइते रहू। आ देखी, दूटा मछली दुनू प्राणी अकेले खा लेलियै ने। तऽ खेबै ने, कोनो ककरो बाबू के कमाइ खेली, अपना स्या के कमाइ खैली। तऽ अरे दिल्ली देबो नया साल में, लेने जइहा तू रुमाल में। गे दिल्ली देबो नया साल में, लेने जइहा गे रुमाल में। कोनो सासुर जाइ छै से रुमाल में लेकर रे कुत्ता खौका मंगला रे, लबर चट्टा पर चट्टा। हाँ? जा, रे जा। ठकर रे। बुढ़वा पगला गेलखिन हँ। हाँ, बुढ़वा मर गेल है। हाँ? कैला ने बोलबै, मछली भात खा के जे खुश छियै से। खाब ने, ककरो भतार के कमाइ खेले, अपना स्या के कमाइ खेले। अरे यहाँ के से के कमाई नहीं का? उ जे मछली अहाँ खेलियै हँ से यहाँ के से हमरा से मछली ठेक लेलक हँ। एकदम के हम जे रुपया निकाल के देली, 1000 रुपया सहाबा में ओधिया गेले आ हिनकर रुपया के का? पहले बात बुझिया, हमरा से मछली ठेला, कहला कि कक्का हो, ऐ जे काकी मरि गेला। ऐ बुढ़िया तऽ बुढ़िया तऽ कहलकै जे काकी मरि गेला। आँय, आ हमरा, हम तऽ कहलियै फुटका भऽ गेल मछली के की करबै? कहलियै बौआ ले जो, तू ही बना कऽ खा जइहे। आ गेली हँ तऽ घर बुढ़िया जिंदे छलका। आँय? ई बात कहल? बुझियौ तऽ एहन ठकरबा है तऽ। अच्छा। आँय? ये कता आ नया साल के दिन में चाची लागि गेल। बच्चा खर्चा कोन फुटा निकल कोन? जा की निकाल भोजिया के, निकाल। ई बुढ़वा कथी कहै छै? कथी कहै है? आँ? बुढ़वा के मछली आप ठेकलियै? आँय, बुढ़वा के चिन्हबो नहि करै मछली छियै। खाय के तोरा शौक हौ रे? अहाँ नहि चिन्है छियै? नहि, हम नहि चिन्है छियै तब ने नाच में। ओ ढोला के चाचा है, की बात हो? की है हमर, तू मछली ठेक के जे भागि गेली से कथी है रे? है, झूठ हमरा केला। सबके मुंह नहीं खावला। झूठ केला भाई साहब, तोहर दुनू मछली प्राणी नया साल के दिन में उपास है छी अखन तक। तोहर सच बोलियो ना, सच बोलियो, सोचो मत रखियो सामने। जा, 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 जा। ई बदल फसायो काम नहीं नीक से। घर में तो हमरा झगड़ा लगा देलक, की भेलै हँ? की भेलै? बुझा बुझा। आइए। जरा अरे तू मछली मछ नहीं ठकलही, नहीं ठकलही तू? ठकलिए तऽ बात के छुपा के रखने तऽ बहु हमरा मारत। बहुत जे रुपया देने छल ओकर जुआ खेल गेलै, जुआ में हारि गेलै। बात के झापर बाद में दऽ देबा मछली के पाइ तोरा। ओ ये हाँ। फुसुर फुसुर कथी बतियाइ छै? हम जे देलियै 1000 रुपया जे मछली लिया खरीद के, तऽ की करियै पैसा? कहाँ तुम जुआ खेल लेलक, वएह में हारि गेलै 1000 रुपया। आइ कर आ मछली हमरा से ठकलक। जा, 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 जा। चल। बाप रे बाप रे, एना कहै बाप रे बाप रे बाप रे भाई, माफ गए। बरमा कहीं के। गे मौगी, मार ना है तोरा। गे बुढ़िया, मार। आ हा हा, बाप रे बाप, पूरा बिसाइन भवका देलकै, पूरा बिसाइन भवका। पदा पदा भरेला ना आय, दूटा मछली ने खेलिया, तू हमरा पदा पदा भरेला। पदे बाबू नहीं आय, केन काज केलही तू? केन काज केलही बुढ़ा बुढ़िया के तू आय? अरे बदर खसवाइ नहि सुधरबी तऽ कहिया सुधरबी? आँय, जो परानी छै तऽ ककरो तऽ जाकऽ जुआ तास खेल कऽ हारि जाइ छी रुपया पैसा, आ काल्हि जाकऽ धिया पुता तऽ तोर बाप के करेजी खेतौ? आँय। तऽ की घर में करतियै? लऽ के मारू, घर में लऽ जा। कहलियै 500 रुपया देलही तऽ ओकरा 1000 रुपया बना देबै, ताकि 500 के मछली लऽ लेबै, 500 रुपया के दारू लऽ लेबै। लोग मुँह खा हारि गेलै गेलियै। एकरा। बाप रे बाप रे। 1000 रुपया के 2000 बना। घर बंद कऽ के एहन मार मार मार। हाँ, लऽ जा। सीधा कऽ दे मौगी भका। बाप रे बाप, की कहै छै? चल ना। चलू ना। चल आइ तऽ टाटी लागि गेल दुनू प्राणी के, चल। चलू। चल, समोसा लिट्टी खा के खा लेबै। हाँ, चल। की कहै छी दर्शक बंधु, आइ नया साल के दिन बुझियौ बेकार भऽ गेलै हमरा चलते, बुझलियै? हमरा सबके दुनू प्राणी के जे बेकार भऽ गेलै आइ के दिन। आँय, देखलियै मंगला केहन ठकरबा छलै। दुनू प्राणी के मुँहमे टाटी लगा देलक, ठकि कऽ लऽ एलै जे कक्का तोहर काकी मरि गेला। बुझकता तऽ एना एना लोग होइ गाँव घरमे, बुझलियै? ठक ठठेरी सब दोसरके ठकि कऽ खेलक, एहन नहि करबाक चाही मंगलाके। आ नया सालके दिनमे देखियौ तऽ सब घरमे बना सोना कऽ नीक नुकुत खेलकै, आ हम दुनू पानी भूखले रहि गेली। आँय।